हमरा तऽ लगैए जे कोनो भी कैंडिडेटसँ बहुत बढ़िएँ हमरा लोक पसन्द कऽ रहल छथि आओर हमर वएह सादगी आओर हमर वएह कार्य क्षेत्र जे अइ ओहिके वजहसँ कार्यके वजहसँ जनता हमरा बहुत बेसी आशीर्वाद आओर स्नेह दऽ रहल छथि आओर हम बहुत प्रसन्न छी आओर बहुत शक्तिमान छी हुनकर सबके पावरके पाबि कऽ ओहि स्नेह आओर आदर आओर प्लस हमरामे जे विश्वास छनि ताहि चीज लऽ कऽ हम बढ़ि रहल छी। हमरामे हुनका सबके बहुत विश्वास छनि। अंतिम दौर, अंतिम राजनीतिक सरगर्मी देखायल जा रहल अछि मधुबनी नगर निगम चुनाव में। कैंपेनिंग आब बहुत ही ज्यादा जोर शोर लऽ लेने अइ, एहि लए कि 2 दिन के कैंपेनिंग बहुत ज्यादा महत्व राखै छै आओर जन जन से संपर्क अगर कही तऽ बाजार जन जन से संपर्क करै में गर्व होइए, जतऽ हरेक टोल मोहल्ला के हर वार्ड के जनता एतऽ अपन रोजगार करै छथि। अगर कही तऽ कोनो प्रत्याशी अगर बाजारमे नीक जकाँ कैंपेनिंग करै छथि तऽ हुनकर वोट बैंकिंगमे प्लस देखैमे आयत। अखन हमरा संग मेयर प्रत्याशी अनुजा झाजी छथि, जे अखन 2 दिन 3 दिनसँ लगातार बाजारके पकड़ने छथि, बाजारमे कैंपेनिंग कऽ रहल छथि। आ सोच के की कऽ रहल छथि हिनके सब सब जानी। पहिले हिनकर जे समर्थनमे महिला सब उतरल छथिन आ बैकबोन के काज कऽ रहल छथिन, ओ महिला सबसँ जानी कि चाची कतेक घुमि रहल छी आ कतेक जन जनसँ सम्पर्क कऽ रहल छी। गली गली घूमै छी। राशन कार्ड नहि छलै हमरा। दीदी हमरा बना देलथि है, तखन हम चाउर गहूँम उठबै छी। राशन कार्ड एते दिनसँ राशन नहि छलै ना, तऽ दीदीके कहलियनि, दीदी बना देलथि है। साउसके पेंशन नहि भेटै छलै तऽ दीदी बना देलथि है। एहिपर हमर साउस पेंशन उठबै छथिन, चाउर गहूँम हमरा दै छथि। गली गली घूमै छी। वृद्धा पेंशन सासके नहि भेटै? नहि नहि। ततऽ गली गली घूमै छी पर्ची लऽ कऽ, तऽ सब बजा बजा कऽ लए लाउ, हमरा पर्ची दिअ, हमरा पर्ची दिअ, हम जितेबनि हुनका, हम सहारा करबनि। तहन तऽ अहाँ तऽ बहुत कहि सकै छियै प्रचार प्रसार के माध्यम भऽ गेलियै, एहि लए कि अहाँके ई काज कऽ देलथि है। हँ, कऽ देलथि। ई तऽ अहाँ सब लोक लग बजैत हेबै। बजै छियै। जे अहाँके राशन कार्ड नहि भेटै भेट छलै, राशन नहि भेटै छलै या सासके वृद्धा पेंशन नहि भेटै छलै। अपन आदमी छथिन, हुनका बाजूमे हम रहै छियनि, ओतऽ हम सुतै छियनि, बैठै छियनि, रहै छियनि हुनका एकठुन, हुनका सहारा हमसब करै छियनि। यानी एकदम समर्थन दऽ रहल छियनि? हँ, समर्थन दै छियनि, जीतन। कतेक समर्थन अहाँ सब दै छियनि, घुमि रहल छियनि साथमे? बहुत किछु कऽ रहल छथिन दीदी, बढ़िआँ छथिन। आवास करबा देलथि है सासुके, से वृद्धा पेंशन करबा देलथि है। बढ़िआँ छथिन, सब बटरमे छथिन। यानी जे सबके सरकारी लाभ अहाँ सबके नहि भेटै छलै से दीदी करा देलथि? हँ, सब किछु करबेलखिन हँ। तऽ की बुझाइया, दीदी अगर मेयर बनै छै तऽ बहुत नीक जकाँ काज करथिन? बढ़िआँ कार्यकर्ता छथिन, बढ़िआँ काज कऽ रहल छथिन, बढ़िआँ जकाँ करथिन, बहुत बढ़िआँ छथिन दीदी। कतेक दीदी के साथ दऽ रहल छियनि अखन, जे दीदी के बैकबोन जकाँ पीठ पर हर जगह जन जन से सम्पर्क कऽ रहल छी? बहुत साथ दै छियनि। जहन कहलियनि ठाढ़ होइ लए जे हँ, हमरा सबके बहुत काज केलथि हँ, ताहि दुआरे ठाढ़ केलियनि, तेँ हिनका मेयरमे ठाढ़ केलियनि हँ। आ की बुझाइया, दीदी अगर मेयर बनै छै तऽ खास कऽ महिला सबके जतेक समस्या छै निदान करथिन? बहुत निदान करथिन, बहुत करथिन, हदसँ ज्यादा। हर महिला से हर घर अहाँ सम्पर्क केने हेबनि, कतेक महिला के रुझान केना एलनि? बहुत नीक एलनि, कहलकै अहाँ निश्चिन्त भऽ कऽ जाउ, हुनका वोट पड़बे करतनि। आ अगर महिला अपने के साथ दऽ देत तऽ हमरा लगैया किछु परसेंट अगर पुरुष साथ कर देता तऽ अहाँके जीत सुनिश्चित अछि। हमरा जरूर देतथि सब गोटा। हम तऽ सब गोटासँ आग्रह करै छियनि जे अहाँ सब एक बेर नेतृत्व हमरा हाथमे देखियौ। जहिना महिला एकटा बढ़िआँ घर चला सकै छथिन, तहिना एहि समाजोके बढ़िआँसँ हम चला कऽ आओर हुनकर सबके विश्वास पर खरा उतरबनि। हम हमेशासँ निवेदन करै छियनि हुनका सब गोटासँ जे अहाँ सब एक बेर हमरा पर विश्वास करियौ। हमर जे कार्य क्षेत्र छलै ओहिके अन्तर्गत जे हमरा छलै ओ हम काज केलहुँ। हमर किछु सपना अइ, जे सपना लऽ कऽ हम अखन मधुबनी नगर निगमके ई चुनावमे उतरलहुँ हेँ जनताके आग्रह पर। हम एहि सपनाके पूरा करऽ चाहै छी, एहि नगरके लेल किछु बढ़िआँ करऽ चाहै छी। जे हमर सपना अइ, जे हमर विजन अइ, ओकरा हम पूरा करऽ चाहै छी जनताके लेल। अनुजा झा जी मुखर आवाज आ बनथिन मधुबनी के लेल? एकदम बनथिन। आवाज तऽ हुनकर सबके हम छियनि हे। हम पद पर जहियो पहिले छलहुँ हेँ तऽ पहिलो कहलहुँ हेँ जे हम छोट पद पर छलियै, एकटा वार्ड कमिश्नर छलियै ने, लेकिन हुनकर सबके आवाज हम हमेशा छलियनि ने। 30टा वार्ड छलैया, जतऽसँ हमरा एक बेर आवाज अबै छलै, हुनका लेल हम दिन राति ठाढ़ रहै छलियनि ने। आओर समाजमे हमर ओ एक्टिविटी किछु अलग रहै छलै, जतऽ जरूरत ओतऽ अनुजा दीदी हाजिर। चुनावी मैदान में एक से एक नेता आ हर बल से जे छै से आगाँ बढ़ि रहल छथि, ओहिमे अनुजा झा जी कोन बल से बढ़ि रहल छथि आ केना हिनका देख रहल छथिन अपना आपका, किनका संग लड़ाई? हमर ई कर्म क्षेत्र अइ, हमर जनता बल अइ। हम जनता बल से बढ़ि रहल छी। अखन 20 बरससँ जे हम बढ़लहुँ हेँ, 4 4 बेर जीतल छी जनतेके बल पर, जनतेके भरोसा पर, आओर अहू बेर हम विजय हैब हुनके सबके बल पर, हुनके सबके भरोसा पर। आओर हम अहाँके काल्हि कहनेहो रही, काल्हि परसूमे, जे हमर ई जीत नहि, हमर जनताके जीत हेतनि। ओ अपन जीत तय कऽ रहल छथिन। ई अंतिम दौर में बाजार के कैंपेनिंग कर रहल छी, बाजारक वोटर के पकड़ रहल छी, कोन उद्देश्य से माइंड में की घूमि रहल अछि? किछु नहि, हुनका तक हम संदेश देबऽ चाहै छियनि। अगर केओ जिनका तक हमर भऽ सकै छै हमरा बारेमे हुनका जानकारी नहि होइन, तऽ हुनका हम दऽ रहल छियनि जे हम की विजन लऽ कऽ अहाँ सबके समक्ष आयल छी। हमरा सब गोटा बढ़ि चढ़ि कऽ साथ दिअ। एक एक मत, 9 तारीखके जे वोटिंग छै ओहिमे सब गोटा अपन मतदान करियौ आओर एक एक मतसँ मधुबनीके भविष्य अहाँ सब लिखबै। एहि बेर अहाँ सबके ओ पावर भेटल लेल हम जन जनसँ ओहि लए भेंट कऽ रहल छी। भऽ सकै छै जिनकासँ हमरा नहि सम्पर्क भेलियै ओहो हमरा मार्केटमे भेट जेतै आओर सब तक हम अपन बात राखि सकबै। आ बाकी जे कैंडिडेट छथिन से विभिन्न प्रकारसँ वोटरके रिझा रहल छथिन, मार्केटमे अपना आपके फैला रहल छथिन। अनुजा झा जी एकटा सिंपल सा साधारण सा कैंपेनिंग कऽ रहल छथिन, प्रचार प्रसार कऽ रहल छथिन, जनता कतेक प्रभावित हेथिन? हमरा तऽ लगैए जे कोनो भी कैंडिडेटसँ बहुत बढ़िएँ हमरा लोक पसन्द कऽ रहल छथि, आओर हमर वएह सादगी आओर हमर वएह कार्य क्षेत्र जे अइ ओहिके वजहसँ, कार्यके वजहसँ जनता हमरा बहुत बेसी आशीर्वाद आओर स्नेह दऽ रहल छथि आओर हम बहुत प्रसन्न छी आओर बहुत शक्तिमान छी हुनकर सबके पावरके पाबिकऽ। ओहि स्नेह आओर आदर आओर प्लस हमरामे जे विश्वास छनि तही चीज लऽ कऽ हम बढ़ि रहल छी। हमरामे हुनका सबके बहुत विश्वास छनि आओर हम जाहि सादगीसँ हम काज 20 बरससँ करैत एलहुँ हँ ओहि सादगीसँ हम जीतब तैयो हमर काज अहिना चलैत रहत। काज हमर सबटा हैत, लेकिन सादगी शिष्टाचार ओहि चीजके देखैत हम काज करब। यानी अनुजा झा जी डिसिप्लिन के संग आ बहुत नीक बात कहलथि है जे अत्याशी छथि। अगर डिसिप्लिन देखल जाय, डिसिप्लिन नहि अपना रहल छथि, आचार संहितासँ आगाँ गुजरि रहल छथि आओर हिनकर जे छनि से आचार संहिताके अन्दरमे जे होबाक चाही ओहि तरहे चुनाव प्रचार प्रसार कऽ रहल छथि। आ कहलथि है जे सादगी आओर अपन कार्य क्षेत्रके लऽ कऽ प्रचार प्रसार कऽ रहल छथि, जाहिमे जनताके विश्वास हिनका संग छनि। आब देखऽके 9 तारीख और 11 तारीख अनुजा झा जी एक बेर समस्त जनता से अपन छाप सहित संदेश। हम अपन हमर क्रमांक 1 है। हम सब गोटा से निवेदन, नम्र निवेदन करै छी जे सब गोटा क्रमांक 1 पर मेयर पदक उम्मीदवार अनुजा झा जी के कप प्लेट छाप छनि। 9 तारीख के सब गोटा वोटिंग करियौ, अपन आशीर्वाद दियौ और एहि समाज के विकसित करऽ के जे हम संकल्प लेने छियै ओहिमे हमरा सहयोग करियौ।